नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। और स्टैंड विथ मिथिला पर आइ हम अहाँके देखाबऽ जा रहल छी माँ श्यामा के ई शानदार और अद्भुत और विश्वव्यापी मंदिर, जाहि मंदिर के इतिहास अपना आप में गौरवान्वित करैत अछि। और ई चारू कात के नज़ारा हम एक बेर अहाँके देखा दी, देख लियौ। सामने जे मंदिर अहाँ देख रहल छियै ओ माँ श्यामा के मंदिर भऽ गेलनि। और ई जतेक मंदिर अहाँ देख रहल छियै ई अति प्राचीन मंदिर अछि। कई सारा मंदिर पर तऽ रंग पेंट अहाँके नहि देखऽके भेटत, लेकिन कई सारा मंदिर छै जाहिपर अहाँके रंग पेंट देखऽके भेट जायत और ओ अति अद्भुत लागै छै। काफी दूर दूरसँ लोक आबै छथि और एहिठामसँ अहाँ माँ श्यामा मंदिरके लेल श्यामा भोग लऽ सकै छी। और देख सकै छी प्राइस लिस्ट ई छै। और एहिठाम पार्किंगके सुविधा छै, अहाँ अपन गाड़ीके पार्क कऽ सकै छी। बाहरमे सेहो फूल माला अहाँ लऽ सकै छी। और देखियौ एहिठाम सबसँ सुन्दर जे अहाँके लागत ओ एहिठामके माहौल, बिल्कुल सांस्कृतिक। और मिथिलामे ई बहुत ही शानदार दृश्य देखऽके भेटत। श्यामा थाली भोजन 25 रुपैआमे मात्र अहाँके एतऽ देखऽके भेट जायत, अहाँ आबि सकै छी। और चलू हम अहाँके लऽ कऽ चलै छी अन्दर और प्रयास करब जे किछु दृश्य हम अहाँके देखा सकी ओ हम जरूर देखाबी। जहन अहाँ आबै छी तऽ अयलाके बाद एहिठाम जे छै से जूता चप्पल अहाँ लगा सकै छी, राखि सकै छी। और बगलमे एकटा पोखरि अछि, एहि पोखरिमे अहाँ जे छै से हाथ पैर धो कऽ तखन अहाँ आरामसँ मन्दिर जा सकै छी। और देखियौ हनुमान जी सबके, हाँ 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 और काफ़ी दूर दूरसँ लोक एतऽ आबै छथि। और इएह एहिठामके बहुत विशेष जे छै से छै। एहिठाम जहन अहाँ एबै तऽ अहाँके ई परिसर पूरा भऽ जाइ छै। एहि परिसरके अहाँ देख रहल छी। और बगलमे जे माता रानीके मन्दिर अछि ओ अहाँ देख लियौ। और काफ़ी दूर दूरसँ लोकसब आबै छथि। और आब तऽ जे छै से एहिठाम एबै तऽ अहाँके काफ़ी सुन्दर साफ सफाइ हर चीज अहाँके देखऽके भेट जायत। मिथिलाके अन्तर्गत ई एकटा अद्भुत मन्दिर अछि। और ई मन्दिर अहाँ देख लियौ, हम स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँके देखा रहल छी। जखन एतऽ अहाँ एबै, एकटा बगलमे सेहो मन्दिर अछि अहाँके। और ज़्यादातर एतऽ अहाँके देखऽके भेटत एहि तरहके कतहु किनको। आब देखियौ विवाह भऽ रहल छै। चलू हम एक बेर अहाँके देखाबी दी, कोशिश करै छी देखेबाक। ओम गणेशाम्बिकाभ्याम नमः। अहाँ पढ़ियौ, पढ़ो नमो अद्य। कन्यादान कऽ रहल छथिन। और एहिठाम अहाँके जे छै से देखऽके भेटत। और ई परिसर छै, एहि परिसरमे अनेकानेक मांगलिक कार्यक्रम होइए और लोकसब आबै छथि एतऽ। काफ़ी दूर दूरसँ लोक आबै छथि। दरभंगा आयल छलहुँ हेँ तऽ अहाँ सबके लेल हम एगो स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ एकटा वीडियो अहाँ सब लेल बनेलहुँ हेँ। और देख सकै छियै काफ़ी बढ़िआँ अहाँके एतुका माहौल छै। पुरान मंदिर, अति प्राचीन मंदिर। अहाँ देखियौ कतेक सुन्दरसँ सजावटी छै, कतेक सुन्दरसँ रंग पेंट कयल गेल छै। और अहिना अहाँके पाछाँमे सेहो कई सारा मंदिर देखऽके भेटत। बस सबसँ बड़का सवाल एतऽ ई छै जे ई जिम्मेदारी एहिठामके लोकके सेहो छै जे अहाँ अपना क्षेत्रके अपन जे अहाँके सांस्कृतिक जे स्थान अछि, सांस्कृतिक जे क्षेत्र अछि, ओकरा अहाँ केना कऽ आओर बढ़िआँसँ मेंटेन कऽ सकै छी। तऽ चलू हम अहाँके आइ जे ई ट्रिप अछि, एहि ट्रिपमे अहाँके हम दरभंगाके अन्दर अवस्थित माँ श्यामा मन्दिरके दृश्य देखाबऽके कोशिश कऽ रहल छी। काफ़ी पैघ जगह छै और एकरा और कनिक बढ़िआँ जेना कयल जाय, सरकारी तंत्र द्वारा अगर एहि चीजके लऽ कऽ ध्यान देल जाय तऽ और बढ़िआँ भऽ सकै छै। तऽ बोटिंगके व्यवस्था सेहो अहाँ देख सकै छियै। और लोकसब आबै छथि जे दूर दूरसँ, ओ अहाँके तऽ बोटिंग करैके सेहो जे छै से कोशिश करै छथि। और देख सकै छियै इएह ठाम छै। अहाँ सब छियै यौ, कते लै छियै प्राइस? 50 रुपैआ एक आदमीके। 50 रुपया एक आदमीके एतऽ अहाँके पे करऽ पड़त और आरामसँ अहाँ एतऽ जाकऽ बोट पर घूमि सकै छी। शायद 10 मिनट के रहै छै या राउंड रहै छै। बाकी देखियौ जगह तऽ काफ़ी सुन्दर छै, काफ़ी बढ़िआँ लागि रहल छै और I hope कि अहूँ सबके बढ़िआँ लागि रहल हैत। स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ अहाँ सबके देखा रहल छी। ई मंदिर श्यामा मंदिर अति विशेष एहि दुआरे अछि चूँकि श्यामा मंदिर के इतिहास से 1933 ईस्वी में अहाँके ई मंदिर के निर्माण कयल गेल और 1933 में जे ई मंदिर के निर्माण कयल गेल ओ अहाँके महाराजा रामेश्वर सिंह रहथिन जिनकर चिता पर ई मंदिर बनल छै, तऽ ओहि दुआरे ई मंदिर अति विशेष अछि। चूँकि दरभंगा राजघराना के रहथिन और दरभंगा महाराज द्वारा जे छै से बनायल गेल छै, एहन किछु इतिहास छै एकर। देखियौ कतेक प्राचीन मंदिर सब छै और नवीनीकरण धीरे धीरे भऽ रहल छै। I hope कि धीरे धीरे भऽ जेतै। और हम अहाँके पूरा राउंड लगा कऽ देखा रहल छी, चारू साइड एक बेर घुमलहुँ हैं तऽ बहुत सकारात्मक वातावरण रहै छै और सकारात्मक वातावरण मे जे छै से जखन अहाँ एबै तऽ अहूँके अन्दरमे पॉजिटिव एनर्जी एगो भेटत। देखियौ काफ़ी बढ़िआँ लागि रहल छै। अगर अहाँ सब दरभंगाके आसपासके छी तऽ अहाँ अबिते हैब और अगर केओ दूरके छी जिनका दरभंगा कखनो आबऽ पड़ि सकै ओ आबिकऽ अहाँ जे छै से घुमि सकै छी। और ई मिथिलाके प्राचीन धरोहर अछि, एहि धरोहरके सहेजनाइ हमरा अहाँके मूल कर्तव्य बुझियौ। किछु किछु चीज सामने आयल छलै जाहिके वजहसँ बहुत सारा मैथिल एहिपर बात उठेलखिन और ओ जरूरी भी छै। अगर अहाँके कोनो तरहके एहन चीज छै जे निगेटिव फैक्टर छै ओ जरूर एहि चीजके ऊपर प्रयास करथिन। तऽ देख लियौ अहाँके हम देखा रहल छी माँ श्यामा मंदिरके ई प्रांगण। और लास्टली हमसब जतऽसँ विदा भेल छलहुँ हेँ बिल्कुल हमसब ओतऽ पहुँच गेलहुँ हेँ। और एहि 7 मिनटके ट्रिप अहाँ सबके केहन लागल अहाँ सब कमेंट जरूर करब। और देखियौ जहिना हमसब माँ श्यामा के माँ श्यामा मंदिर के अंदर में जे प्रांगण में जे ब्लॉग शुरू केलहुँ बिल्कुल हमसब ओतऽ आबिकऽ एकरा समापन करै छी। I hope कि अहाँके वीडियो बढ़िआँ लागल हैत। अगर वीडियो बढ़िआँ लागल हुए तऽ जरूर एकरा अहाँ like share subscribe and comment जरूर करब। नमस्कार, धन्यवाद।